जन्म सिद्ध नगीरता, अंकृत नगीरता, वंशज नगीरता हम सब सुनै छी। ई बहुत बड़का मुद्दा छै। जकरा नहि छै तकरा लागि बहुत बड़का मुद्दा छै, जकरा छै तकरा ओते बड़का नहि बुझा रहल छै। आब जकरा पप्पा के मतलब बाबूजी के जन्म जन्म नगीरता है तकरा वंशज नगीरता, ओकरा बच्चा के नगीरता नहि दऽ रहल छै। ओकर बच्चा किछु नहि करि सके, पढ़ो लिखमे टैलेंटियो छै, ओकरा रोकल जा रहल छै। एहि सम्बन्धी एकटा युवा की कहै छै तऽ सुनिए ने हुनकर पीड़ा। नमस्कार। अहाँ सबके लगैत हैत कि हम दुपहरेमे कैला सुतल छी। सुतल नहि छी हम, हमरा सुतू नहि। एक सर समाज, जिला, अंचल सरकार, केंद्र सब मिलके हमरा सुता देने। उठे के हम करबै कथी? खूट तऽ नहि उखाड़बै। की करबै उठि कऽ? अहीं सब जवाब दिअ। जेने सुतल तेने उठल, ओहिसँ बढ़िआँ सुतले छी। लफड़ा की है, दर दुनियामे सबके नागरिकता बनि गेलै है। हमहूँ कहलियै बना लै छी। जहिया जहिया जिलामे जाइ छियै नागरिकता बनबै लए, अथी गाड़ी सबमे पूछै लए, बाबूके नागरिकता लऽ कऽ गेलियै तऽ कहलक तोरा बाबूके जनमल नागरिकता हौ। तऽ जनमल नागरिकता हौ तोरा बाबूके तऽ नहि बनतै। आ जकरा जकरा बाबूके दोसर नागरिकता है, अंडावला, तकरा सबके बनि गेलै। तऽ मानू अंडावला नागरिकता जकरा जकरा बाबूके है, जे वंशवला नागरिकता, ओकरा सबके बेटाके नागरिकता कहाँ नहि बनतै। आ जकर जनमल नागरिकता है जकरा बाबूके, तकरा बाबूके नहि बनतै। कए दिन बाबूके कहलियै, बाबू ओहिसँ बढ़िआँ मरल हवे नागरिकता बना लेतऽ, कैला तू जनमलवला नागरिकता बनौलह? आ नहि जनमलवला नागरिकता बनौलह आँय तऽ शुरुएमे कनि अहूसँ अंडेवला नागरिकता बनवा लैतऽ। कोन जरूरी छलै जनमल नागरिकता बना कऽ हमरा सबके लाइफ डैमेज करैके? तऽ हमर गलती नहि, हमर बाबूके गलती है। आ बाबूसँ पुछली तऽ कहलक तोरा बाबाके गलती हौ। अब केकर गलती रहै नहि रहै हमरा जानकारी नहि है, मगर हमरा देखियौ एखन अहाँके सिरकमे सुतल पड़ैए। पढ़ैत कलामे ठीके पढ़लियै, केहनो कऽ जबरदस्ती पास केलियै। नौकरी कराउ तऽ कहै नौकरियोवलामे आ बाबूके जन्म हलै तऽ हमर नागरिकता नहि, बिना नागरिकताके नेपाल सरकार काम मात्रे करबै कहा नहि, ओ अहाँके ढौआ नहि दै हइ, तेहन नियम हइ। तऽ ओ अहाँके नौकरी लगभग नहिए भेल। बुझियौ कि ओ पेटो बखटनाइ नहि भेल, काम करैत करैत मरि जायब, ढौआ नहि भेटत। एकटा बात। दोसर बात, आब अहाँके विदेशो जायवला लफड़ा हइ तऽ आब बिना पासपोर्टके विदेशो नहि जायब। आब छुच्छे नागरिकतो लऽ कऽ अहाँ कतऽ जायब? आ अहाँके नागरिकते नहि, आ बाबूके नागरिकता लऽ कऽ जाय नहि दै। कए बेर हम पुछलियै से हमरा बाबुएके नागरिकता पर पासपोर्ट बना दे, हमर फोटो मात्रे हमर धऽ दिअ आ कहि दिअ फन्नाके बेटा है, उड़ा दे, कमा कऽ आबि जेतै, तेहनो नहि। तऽ बाबूके नागरिकताके कारण से घरेमे सुतले छी। कखनो तऽ काल हम अपने टेंशनमे रहै छी, हम अपने बाबूके बेटा छियै कि कतहु उड़ि कऽ चलि एलियै आकाशमे से, आँय कि जमीन फाड़ि कऽ निकलि गेली, कि बनमानुख छी, कि बानर छी, कि नरिया कुत्ता छी? आ फेर देखै छियै तऽ कतहु नङ्गरियो तङ्गरियो नहि। फेर कहली कि नहि, तऽ आदमिए छियै, नङ्गरी तङ्गरी तब ने कहतै कि हम कुत्ता बानर छियै। नङ्गरी उङ्गरी नहि यऽ हमरा, बुझलियै? तऽ हमरा बुझायल आदमिए छी। आदमी छी तऽ फेर नागरिकता कैला नहि दै? तऽ कहै तोरा बाबूके जन्म हुआ नागरिकता हो। बड़ बड़ लफड़ा है। हम सब चीजके बुझैत बुझैत बुझियौ आधा माथासँ बाहरे छी, लगभग सनकले जकाँ छी। कैला तऽ हमरा अहाँके जाड़ोमे गर्मी लागत, कखनो काल दुपहरोमे जाड़ लागऽ लागल, कहियो काल रातिमे उठलियै दिनो जकाँ बुझायल, आ कहियो काल दिनोमे उठलियै तऽ राति जकाँ लगतै। तऽ माथो हमर अधिक काम करैए। एकेटा कारण है, नागरिकतावला। नागरिकता बनतै तऽ हमरा जेहो बचल माथा है काम करत। नहि बुझाइ बनो तऽ हमरा नहि बुझाइ माथा काम। तऽ हम कहै छी जिम्मेवार व्यक्ति सब के सब छी? केकरा बापके अंडरमे ई नागरिकतावला लफड़ा है? जकरा बापके अंडरमे ई नागरिकतावला लफड़ा है, जन्मवला, मृत्युवला, अंडावला, बैल सढ़ावला, जे जे नागरिकतावला लफड़ा जकरा जकरा बापके अंडरमे है, कोनो गत्तरमे लाज लिहाज होइए? कोनो गत्तरमे लाज लिहाज अहाँ सबके? आँय, एकटा बापके जनमल धियापुता छी तऽ हमरो सबके नगरिता बना दिअ। नहि नगरिता बनेबै आ काल्हि भने कोइ कहलक कि फन्ना माँके चलते नगरिता नहि बनै हइ तऽ 1 2 3 कहै छी हम बाँस कऽ कऽ झण्डा मेला लगा देब, ओना नहि हैत। हम सनकि जायब अलग बात है, मगर झण्डा मेला लगा देब। केकरा बापके हाथमे इएह नगरितावला लफड़ा सलटिया लिअ आ हमरा जे बाबूके जन्मुआ नगरिता है हमरा अंडावला नगरिता बना दिअ, वंशजवला कहै कि वंशवला, जे हमहूँ सब नगरिता बना कऽ काम करब, नहि तऽ माथासँ हम बाहर भऽ जायब। अब जकरा जकरा अंडरमे है बनाउ, 3 दिनके बाद भेटै छी। कहूँ नगरिता नहि बनत तऽ मुँह कान भसका कऽ झण्डा मेला लगा देब। धन्यवाद। तत्काल हमरा बुझाइए 2 बाजि गेलै, लोकके लगै हइ 3 बाजल आ कोइ कहतै रेडियोमे 4 बजलैए। हम ओकर ठिका नहि लाब क्या बाजल नहि बाजल, हमरा अभी औंघी लागल जाइए। तत्काल हम सुतै छी। जकरा जकरा बापके अंडरमे नगरिता वाला लफड़ा है सल्टियाओ, जन्मवला नगरिताके अंडावला नगरिता बना दियौ, मनसर नगरिता, हमहूँ सब विदेश जायब नौकरी करब। बहुत बहुत धन्यवाद। सुतै छी हम। जी जी जी। जाओ। धन्यवाद बड़ा धन्यवाद। बला कथी हुनकर पीड़ित पीड़ित देखियौ कतेक बच्चा के टेंशन छलै, अन्हार दिनों में सुतले बुझाइ छलै। वास्तव में जे चीज चाही से चीज हुनका नहि भेट रहल छै। मानव के होइ छै ने नगीरता चाही, जे ओकर बाप के जन्मल नगीरता है तऽ बाबा वो बच्चा ये देश के नगीरता है, तऽ बच्चा के बाप के दऽ देलियै, बेटा के नहि दऽ रहल छै, ई अन्याय भऽ रहल छै, से हुनकर कहावत छै।